भगवती के लेल हे भगवती सब कने हाथ उठा दियौ सब गोटे। हम बहुत देर से हाथ उठबै ला कहै छियै, मैक्सिमम लोग उठबै छै, किछु इगोइस्ट हाथ नहीं उठबै छै। लेकिन हम कहब कि भगवती के नाम पर हाथ उठबै में कोनो टा ईगो के जरूरत नहीं छै। दोनों हाथ उठा कर आ जे भगवती नाम पर हाथ नहीं उठावे तिनकी सातों विद्या नाम शपथ देलिए भैया। दोनों हाथ उठा कर सब गोटे कर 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 कुंजन गायन में बस बस मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। यूं तो बुज़दिलों के इरादे हमेशा सर्द होते हैं, यूं तो बुज़दिलों के इरादे हमेशा सर्द होते हैं, और मिथिलांचल के मस्त मस्त में वही ताली बजाते हैं जो असल में मर्द होते हैं। आगू बढ़ी और यहाँ जो हम सब मिथिला के वासी छी, ओहि मिथिलांचल पर हमरा लोगन के गर्व है। कोना हम गुमान करै छी, हमारा आदरणीय एस डी ओ साहब के बहुत पसंद छै आ तमाम श्रोता के सेहो पसंद है। प्रायः अपने लोग सुनने हवे हमरा मुहे गुमान छै ई हमरा, हम छी मिथिला के।